बाबू पाय। कथी के पैसा रे? तू यहाँ तऽ कलहा छाल पोर साल घर बनतौ तऽ टीवी बॉल बूफर अपना टोला में सबके घर पर देखे छा रात के भुकचुक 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 भुकचुक। कथी भुकचुक भुकचुक रे? फ्री में मिले है, पाई नहीं लागे है, महंगा नहीं होते। पता हो कितने महंगा बढ़ गेले? हाँ, महंगा के बात कर छा तू। बरुआरा चौक चौराहा पर शिवम इलेक्ट्रॉनिक के दुकान है, हुआ सबसे सस्ता से सस्ता सामान मिले है हुआ। सही में? आई रे, तू ई बात हमरा हमरा पहले कैला नहीं बजले? हाँ? हाँ? पहले कैला नहीं बजले? हाँ, जे बरुआरा चौके पर ओकर दुकान, दिन भर में क्या बेर जाय आबै छी हम साइकिल से। तू झूठ बोले छै, तू झूठ बोले छै, हमरा पूरा मालूम है, तू झूठ बोले छै। हम झूठ बोल छै? हाँ। झूठ बोल छै? देखा, ओकर हम कार्ड आनै छियै, देखा हैया, देखा। नहीं विश्वास है ना? नहीं विश्वास है? देखा, हम वीडियो बना के आनलियै, देखा हैया, हाँ, देखा वीडियो, देखा वीडियो। अरे चल, शिवम इलेक्ट्रॉनिक में सब सामान लऽ लेबै, अब अपनो घर पर भुकचुकिया करते, भुकचुक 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 भुकचुक। चल, बाद में नाचे, चल, पहले सामान लऽ आबै छी भुकचुकिया। चल बाजार।